2074 साल में भेल संसदीय चुनाव में धनुषा क्षेत्र नंबर 3 में तत्कालीन राजपा नेता राजेंद्र महतो नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता बिमलेंद्र निधि के पराजित करऽ सफल भेल। तहिया मधेश आंदोलन के लहर आ एमाले के विशेष सहयोग प्राप्त केने महतो सरलाही से आबि कऽ निधि के अपने गाम ठाम में पराजित कऽ देने छलाह। किंतु धनुषा क्षेत्र 3 जकाँ महत्वपूर्ण ठाम से विजयी भेला बादो राजेंद्र महतो अपन मधेशक एजेंडा आ अधिकारक विभिन्न उद्देश्य पूरा करऽ में असफल रहला। विकासक बात करी तऽ हुनकर धनुषा क्षेत्र में कोनो महत्वपूर्ण योगदान सेहो 5 वर्ष में नहि देखल गेल। ओ एहिठाम फेस नहि कऽ सकलकै तऽ ओकरा अपन जे हइ से व्यक्तिगत समस्या होतै या एहिके स्थानीय जनताके साथ जे वाचा कयने रहली होइत ओ नहि पूरा कऽ सकलकै या एहिके मतदाता से जे ओकर लिगेसी होबेके चाही से नहि कायम राखि सकलकै, ताहि हेतु ओ पुनः जहाँके छलै ओहिठाम चलि गेलै। धनुषाक जनता अपन स्थानीय नेता के छोड़ि बाहर से आयल नेता के जिता कऽ एक बेर परीक्षण कऽ चुकल। महतो के जिता कऽ जनता के निराशा मात्र भेटल। निर्वाचित भेला बाद 5 वर्ष में महतो बहुत कम क्षेत्र में दिखाई देला। के साफे विश्वास न है, जनता से विश्वासघात कर लेलकै। सबके सबमे जे जाहि क्षेत्रमे जे ओ जाहि क्षेत्रमे चुनाव है वही क्षेत्रके प्रतिनिधि सब रहनाइ बहुत जरूरी है। दोसर आदमी सब ठकि ठुकि कऽ जनताके कहलक कुछो आ कयलक कुछो आ कुछो नहि काम कऽ के निकलि गेल से बाहर। बेसी समय काठमांडू आ अपन गाम पर रहऽवला नेता महतो नाम मात्र के लेल धनुषा क्षेत्र नंबर 3 के प्रतिनिधि छलाह। यह अघन 4 गते होबऽ जा रहल चुनाव में राजेंद्र महतो अपन अवस्था के भाँपि कऽ ई क्षेत्र के छोड़ि फेर सरलाही से चुनावी मैदान में रहला अछि। एम्हर हुनकरे पार्टी के दोसर नेता अनिल झा रौथर क्षेत्र नंबर 1 छोड़ि धनुषा क्षेत्र नंबर 3 तरफ अयला अछि। नेता झा सेहो महतो 2074 के चुनाव में पौने जेहन परिणाम के अपेक्षा करैत गठबंधन के बल पर चुनावी मैदान में धनुषा क्षेत्र नंबर 3 में उतरला अछि। मुदा परिस्थिति एहि बेर एतेक सहज नहि छै। से अहाँके मानि कऽ चलू वोट लऽ कऽ जाइ हइ, तकर बाद अहाँके हइ ने एहिसँ काठमाण्डू जाइत, तकर बाद अहाँके हमरा अहाँके दर्शन देबऽ नहि आयत आ कखिनता प्लेनसँ आयत आ कखिनता जायत, ओहिके कोनो भी हम अहाँके लेखा जोखा नहि होइत। ओहि दुआरे ने मधेश आंदोलन के पहुनका लहर छै, ने तऽ गठबंधन अनिल झा के मन से स्वीकार केने अछि। गठबंधन के सबसँ मजबूत पार्टी नेपाली कांग्रेस सेहो पूर्ण रूप से हुनका साथ में नहि देखल जा रहल अछि। ऊपर से बहरिया कहि कऽ बेर बेर हुनका ऊपर प्रश्न उठि रहल छै। तऽ देखल जाय पटक पटक अपनेके जनता ठकल है, बुझि गेलै। तऽ मधेश प्रदेशके चलते मतलब मतलब मधेशियो दल मधेशवादी दल प्रति सेहो मतलब कि जे जनता सब विश्वासके वोट देलकै, लेकिन ओ मतलब अपनेके ओ मतलब जे प्रतिबद्धता जे रहै कयने अपनेके नेताजी सब अपनेके से सब बेटाके बिसरि गेलखिन। ओहिठाम कुर्सीपर जाइत मात्र अपने बिसरि जाइ छै। तऽ हम तऽ हुनका सबके इएह कहऽ चाहबै, बाहरसँ आओर भीतरसँ अपनेके बुझि गेलै, ओहिसँ अपनेके देखल जाय हमहूँ अहाँ सब कतहु जाइ छियै, कतहुके आदमी अहूठाम अबै छथिन, बुझि गेलै। रोजगारीके सिलसिलामे जाउ, चाहे शिक्षाके सिलसिलामे जाउ, चाहे चाहे मतलब अध्ययनके सिलसिलामे जाउ, चाहे रोजगारीके सिलसिलामे जाउ, ओहिसँ मतलब बात नहि छै। बतबा ई छै कि जे बढ़िआँ मतलब व्यक्ति चुनैके चाही। जनता के मन में शंका इएह छै जे अनिल झा सेहो राजेंद्र महतो जकाँ निर्वाचित भेला बाद काठमांडू आ रौथट में मात्र भेटता की? प्रश्न कठोर छै, मुदा पहुनका अनुभव के देखैत मतदाता के ई प्रश्न जायज सेहो छै।